अरे। हाँ मालिक। अरे पिंगला तो बैसल रहै छै से कनि जाकऽ देखबही धान तान केना कटाइ छै नहि कटाइ छै। एखने तऽ खेत पर से एलियै मालिक। खेत पर से एला से होतौ कि जाकऽ देखबही कोन जन काम करैया नहि करैया। ई बैस कऽ पजर में बैसल रहै छै। नहि रहै छी तऽ अहीं कहै छी तऽ छौड़ा कतऽ गेलै नहि गेलै, बुढ़वा एको बेर काजमे नहि रहै छै। तऽ आ तोरा जँ तऽ लगमे अबै घर छी पर तऽ के हल्के काम बंद ला करै छी। रखने छियै ने, जे पिंगला रहतै तऽ कनि काम धंधा सब हेतै। काज तऽ हम करिए रहल छियै ने मालिक, कथी नहि करै छियै से बाजू तऽ हमरा की नहि केलियै अखन तक। भोरे उठि के जाके बरद के बैल के देतै सबटा के दऽ कऽ खेत से आबि के तब अखन बैसल छी। रे हमरा बड़ी टा के राज पात है। सुन ना। आ, की बात? कहलियै कनका प्याज खत्म भऽ गेल, दू चारिटा प्याज दऽ देती है। हमर की नहि तऽ हम अहाँके वापस कऽ देब ना। रे प्याज ओतेक महगा छै भेल, अहाँ घरो के काम काज दौड़ दौड़ के मांगऽ अबै छी। हेतै, जाउ घर जाउ, घर जाउ। चल चलू ने, कनि दऽ दिअ ना। ये लहसुन ओहि दिन हेतै जे लेने ना, रहियै लहसुन? देबे नहि केलियै। हँ, लहसुन प्याज नून तेल सब चीज है। एना करू, अहाँ जे छै सब परिवार के आबि कऽ एहिठामन खाना खा लिअ। कहिया? दूर तोरी के दिमाग नहीं खाओ, वहां जाओ। हेतै ना अंगना में आदमी? चल ना, हम दिखा दै छियै अंगना अंगना देखो देखो हेतै ना, सब हम- किछु के अगर ठिक्का पट्टा लऽ कऽ बैठे छै। खाली मालिक तऽ मन बढ़ा के राखि देने छै, झिट्टे वाला बात कर। मोन बढ़ा दै छियै कहाँ दन। हम केना केना कऽ हम एतऽ गुजारा करै छी। नाम ला मात्रे मालिक कमा कऽ लाउ आ जे चीज लहसुन प्याज टोल में ककरो घटतै तऽ दौड़ करे मालिक हमरा प्याज दिअ, हमरा लहसुन दिअ। सबके हम ठिका लेने छियै। हमरा किया ई बात कहै छी अहाँ? 4 गो मंगलकै, 1 किलो से बेसी लऽ गेलै तऽ खोइच पर हम कहलहुँ तऽ लऽ गेलै तऽ तू कथी करतै? घास छिलैत रहै छ तू। तऽ हँ, हमरा किया कहै छियै मालिक? हाँ तऽ हमरे पर लागल रहै छी तखुन तखुन लागल रहै छी। अहीं तऽ कहलियै दै लए तऽ हम 4टा दै छलियै तऽ नहि हमरा मंगलकै। बुझाइया ओकरा सबके पड़ोसिया सबके टेंशन से नहि टा के कोनो काज करत तऽ दौड़ कऽ ई सामान लाउ ऊ सामान लाउ, जेना हमरा मंगनीये फड़ैया। ठीके करैया, अपना हाथ जेहने व्यवहार रखने रहबै तेहने करत ने। हमरा मन होइया जे हम घर छोड़ि दी। घर छोड़ि दे हम। मालिक यौ, कहने हमरा फेर यार मांगे कहि जाय। कऽ गेलहुँ जे मीटिंग छै, अहाँ एखन तक बैठले छी। यौ अहाँ की लेब? नहि जायत मालिक, जाउ। ए लेबा ला एलैया, अखने हम मीटिंग ला बजबा एलैया। यौ लेबल आ नहि, एहिसँ पहिले कहि कऽ गेल छलियै जे हम कनिक मीटिंग छै, बुझलियै? आ देखियौ कते टाइम भऽ गेलै, लेट भऽ गेलै। कखन अच्छा तक? चिंता नहि कर, तू मीटिंग के स्टार्ट कर, हम तुरंते एलहुँ। हेतै कनि जल्दी से एबै तहन। हेतै हेतै, जाउ जाउ, हम आबि रहल छी तुरंते। हाँ हे? जाउ। रे पिंगला। हाँ मालिक। तू घर के सबटा काज देखै छे। अच्छा। करै छे। हाँ। तो ओहिना करैत रह। हाँ। आ हम जे छै जे पड़ोसिया के टेंशन से ओ जे अबै छै एकटा, ओकरा टेंशन से हमरा होइया जे घर छोड़ि दी। हम भरि दिन घर पर नहि रहब। हम बुझलह? मांगब तऽ जुड़बे नहि करत आ दोसर के तऽ दऽ दै छियै। रे तोरा कथी नहि देलु रे? हैं? जुड़बे नहि करत कहाँ? भर देलियै। हम जाइ छियौ मीटिंग जिंदगी में। भर एही में काज केलियै, आब बूढ़ मोट सब पाकि गेल, दाढ़ी वाड़ी सब, आ तैयो उएह रे। महाभारी के तो मूर्ख छ। हाँ, हम मूर्ख छियै ताहि दुआरे लोग ठक के ले रे हमर बाबू जहिया तोरा नौकरी में रखलका तू खानदानी नौकर छ, आ तहिया से तोरा बुद्धि नहि एला है। बुद्धि केना एतै? सब दिन तऽ वएह रखने छियै, तऽ नीचा बैठै छियै आ काज करबै छियै तऽ बुद्धि एतै केना के? तऽ तोरा हम ऊपर बैसा दियौ? एक दिन अहाँ हमरा के कुर्सी में बैसा के देखियौ केना होइ छै गाम के लोक। अच्छा ठीक छै, हम जाइ छियौ। तोहर जिम्मा भेलो पूरा राजपाट सम्हारऽ के। अच्छा। कोई टोलबैया किछु लेबऽ एलो हाँ, मालिक। एकटा बुद्धि नहि छै देबऽ के। हाँ, तऽ किया देबै कथी हम? करबी ओकरासँ? की? किछु मांगऽ तो ओकरासँ बहाना कऽ लिहे। बहाना लत कऽ लेबै। हाँ लात कऽ लिहे, कहिया ई हमरा लगमे नहि है, बुझलही? आ जबरदस्ती लऽ गेलै तब? जबरदस्ती ओकरे बाप के दिन चला जेतै। तऽ लऽ देखियौ, हम शुरू में कहब जे हम बहाना कर छियै, लऽ जाय तऽ छोड़ियो देब हम। लऽ जेतै तऽ छोड़ऽ के बात नहि छै, तू हमरा कहि दिह, हमरा ओना नहि हेतै। हम जाइ छियौ आ साँझ खनका मात्रे एबौ आ फेर मतलब कि जेबौ। आ दिन में एकरा सब चलते हमरा टेंशन से रहल नहि पार लगैया। आ तों एकटा सामान नहि ककरो देबऽ के हौ। अच्छा हेतै मालिक, जब हाँ, बैल के बढ़िया से सानी बोनी लगा दही। अच्छा। आ बैल के सानी खते आ तू अपन घर के आराम कर, भैंसी देसी के देखी। हेतै, जाउ। बैल के सानी लगै छी, कते दिन के बाद तऽ मालिक के कुर्सी में बैसा पबली। बैल ने सैल, आइ के मालिक तऽ हम छी, देखै छियै के की मंगाबैया। बाप रे, एते कम हकै ल भाई। सुन ना, कहलियै मालिक कहाँ गेलै? मालिक मालिक तऽ बाहर गेल है ना। बाहर गेलै? हाँ। कहलियै कनका बैल के जरूरी छलै की, तऽ हम कहलियै दे दे हम लऽ जैतियै की। लऽ जाउ। बैल? हाँ बैल। नहीं नहीं, हम तऽ बहाना कर लै छी, बैल नहीं देब। मालिक कहल के बहाना करे ले, लात करे ले, हम नहीं देब। ए मालिक कहल के लात करेला? हाँ। तो ओना थोड़ी ना होय, अड़ोसिया पड़ोसिया के दिया पड़े है तब ना काल के नहीं नहीं दिन नहीं, हम होइया। नहीं देब, हम तऽ बहाना करै छी, नहीं देब हम। मालिक कहल के सुनू लात ना, करे ले। हम बुझै छी अहाँ बहाना करू, मालिक के नहीं कहू, हम लऽ जाके अपन काम। नहीं नहीं नहीं, तेना नहीं होते, हम बाग भऽ गेलै, हम अंगना में से खोल के लऽ जाइ छी। ठीक है, ला बैल ला गेली ला। सुनू ना, की ना कते को चढ़ल बरल मुगी रहते, मालिक कहल के लात करिए, बहाना करिए, नहीं दिया तैयो जबरदस्ती रहते, कुछो करू रौ छोड़ दै छियै। एते कहूँ चढ़ल भरल मोगी रहते, कनक बल धकेल केना बैल खोल के लऽ गेल। हाँ। मालिक के हम की कहू? पिंगला, आ बैल कतऽ गेलै? सानी लगबै छ बैल के जे छै जे घर में बनि गेल हक। मालिक हँ। कते हम लात केलिए, कते बहाना कहलिए, तैयो ने मनल। गो मौगी जे सब दिन आबैया ने सामान मंगैलिए, हाथ खाली ओकरा चढ़ा के राखि देने छै बार पर, सबटा बैल तैल खोल के लऽ गेल। अरे बैल खोल के लऽ गेलै, आ तू एतऽ नौकरी कथी करै छ तू? तऽ हम कथी करतियै मालिक, हम तऽ बहाना केलिए या तैयो अरे लऽ गेल। तोरा से निमन गदहा जे 4 टाका सिलौटी लऽ दै छै, एतऽ कोनो कर्मक नहि छ। तऽ हम तऽ कहबे करबै रे तोरा मालिक। कहने छलियै जे बहाना करऽ ला, बहाना किया नहि केला? आ 1000 बहाना केलिए मालिक, तैयो लऽ गेलै। तऽ हम कथी कहलहक ओकरा? ओकरा कहलियै हम बहाना करै छी, हम बैल नहि देब, मालिक कहने या जे रे मूर्ख, हम आ गदहा, तू सब दिन गदहा के गधे रहि जेबह रे। बहाना के मतलब तेना होइ छै, बैल जे मांग अबै छै तऽ ओकरा कहै छै जे हमर बैल के टांग टूटि गेल है, हमर बैल सानी नहि खाइया, हमर बैल पानी नहि पीबैया, आँखिसँ नोर बहै छै, ओ बैल कोनो कर्मक नहि छै, बुझला? से कहती मालिक? हाँ। तऽ से बात हमरा अहाँ कहने रहियै, खाली कहलियै बैल नहि देब। केहन मूर्ख भऽ गेलै गधा कहि के। उएह आब बैल ककरो देला तऽ बुझला। कथी कहबै मालिक? कहि दिअ हक जे हमर बैल के नोर बहै छै, टांग टूटि गेल टांग छै, टूटि गेल। सानी नहि खाइ छै, पानी नहि पियै छै। हँ, ओ कोनो कर्मक नहि छै। कोनो कर्म के नहि छै। हाँ। हाँ, निगले रहै छै। हँ, तऽ ओना के बहाना होइ छै ने, बहाना बहाना कऽ कऽ ई दिमाग के खा जाइए। कहू तऽ बैल एखन लग हेतै कतऽ, ओकरा दाउन करेतै की करेतै बैल के, हमरा की करत? हेतै मालिक, जाउ। हेतै, कोनो सामान नहि ककरो देबऽ के छै। कहली कहली हाँ, लाल सुन ना, लऽ सुन जाइ ना। छी। कनी काम है की? नहीं नहीं, हम बहाना करै छी, हम लात कर रहल छी। लालटेन के ने दुओ टांग टूटल है, सानी नहीं खाए है, पानी नहीं पिए है, आइ चलो ढप ढप चुभ, ई लालटेन कोनो काम के नहीं छै। अच्छा। हाँ हाँ, हम बहाना कर रहल छी। कहूँ बहाना भेलै, एहन कहूँ लाथ मारल भेलै आय? हाँ, वेगी मालिक कहल के बहाना करे ले। मालिक कहलकै? हाँ। टांग ई टूट कोनो गेलै। काम के नहीं, टांग टूट गेलै, कोनो कर्म के नहीं सानियो है ने ना? खाए है, पानियो ने खाए है। देखै छी केना एकर नोर कोनो बहैया। कर्म के नहीं। हाँ, लोरो दुनू आँख से नोर हाँ बहै। हाँ। कनी चेक कऽ के आबै छी केना नोर अच्छा, बहैया से। हे। चेक कऽ के आबै छी। फेर लगले केहन एते जबरदस्त कहूँ मौगी भेल कहत। बाप रे बाप, फेर हम मालिक के की जवाब देबै? जखन तखन खाली फसबैये वाला काम करैत रहै छै। फेर हेतै तऽ हमरा 10 गो बात कहत। आब हमही बकनारि भऽ गेलियै बा। पिंगला ए, एना माथा हाथ दऽ कऽ किया बैसल छ की? माथा मे हाथ दऽ कऽ नहि बैसू तऽ आब की करू? उ आयल छल, उ फेर वएह मौगी। कथी आ भेलै? लालटेन उठा के लऽ गेल। अरे दादा रे दादा, अरे जमाना के खानदानी लालटेम छल, तो कैला दऽ देली? हम कहाँ देलियै? हम तऽ बहुते बहाना बड़ लात केलियै, तैयो लऽ गेलै। ओकरा केना लात केली तो? ओकरा हम कहलियै ई लालटेन के दुओ पाइ टूटल है, सानी नहीं खाए है, पानी नहीं पिए है, ई पूरे बेकाम छै, कोनो कर्म के नहीं छै, तैयो लऽ गेल मालिक, तऽ हम की करियै? रे गदहा, तोरा तू सानी नहीं खाइ छी? आदमी पीछू जे जेना सामान कहलकै ओहि सामान के बहाना लगबऽ पड़ै तऽ हमरा छै। जहाँ कहलियै अहाँ मालिक जे पाइ साफ बले लौर भइये। रे लालटेम कियो लेबऽ अबै छै तऽ ओकरा कहै छै हमर लालटेम के पेन फूटल आय, अच्छा। ओकर तेल गड़गड़ाइ छै, अच्छा। बत्ती छोट छै, ए। हँ, शीशा चनकल छै आ कोनो कामक नहि छै। ए से कह दियै मालिक? हँ, तखन ने लोक नहि लेतै। हम तऽ ठीके छै सीधा मालिक। तोरा एहन मूर्ख नौकर के राखि कऽ हमरा लड्डू के तऽ बुझू जे पूरा संपत्ति बिहा जायत। एहि टोलबैया सब जे सामान होतै दौड़ कऽ अतै लेबा। आब कथी कहबी? कथी कहबै? कहबै ओकर पेनी फूटल है, हाँ शीशा चनकल है, हाँ। ओकर बत्ती एतबे टा है, हाँ, तेल गड़गड़ाइ तेल छै। गड़गड़ाइ छै, सएह ने? पेन फूटल छै, तेल गड़गड़ाइ छै। हाँ, पेन फूटल है, तेल गड़गड़ाइ छै। हाँ, आ नीक से बरबो नहि करै छै, बरबो कोनो जोगरक नहि छै। से कहबै ने? हाँ, ओहन के हेतै मालिक। ओहन के फोड़ो देबै तैयो हेतै, से सब कहि दिया। हेतै मालिक, हेतै हेतै। हमरा एम्हर काज से नहि फुर्सत आ ई हेतै, हम जाइ छियौ। हेतै मालिक। ले चारू दिशा जे हमही फँसि जाइ छियै, कतबो कहै छियै एकदम। आब हम नहि बुझै छियै कि मालिक नहि बुझा रहल छै, हमरा तऽ बड़ा समस्या कऽ के। सुन ने यौ, कहली मालिक कतऽ है? पंचायत छलै, बजाबै एलियै। मालिक कतऽ है? मालिक पूरे बेकार है, पूरा खत्म है। हमर मालिक के पेनी फूटल है, तेल गड़गड़ाय है आ बतियर एतबे टा है, शीशा सेहो चनकल है, कोनो कर्मक नहि छै हमर मालिक। हाँ, कथी बजै छी आई बाप? सही बात कहै छी। आदमी के कहू पेनी फूटल नहीं हमर है। मालिक के पेनी फूटल है, तेल गड़गड़ाय छै नीचा से। ये बात है। नहि मालिक, आयो, हमरा तऽ बुझल नहि छलै अहाँके पेनी फूटल है, तेल तेल गड़गड़ाय है। रे गधा, कोनो अब मालिक, मालिक जे सिखलियै वएह तऽ हम बाजलू जे ए, कहलियै जे तोरा लालटेम दा छड़ुआ कहने के हम की जान गेलियै बाबू? हमरा मालिक, अहाँ हमरा जिया कहलियै, हम तऽ सएह कहलियै ने। अहाँ कहाँ कहलियै जे हमरा लाल के बारे में? सुनू ने पहिले हमर बात। हाँ, कहू, मालिक- कहू, कहू। मालिक, कथी गांव में पंचायत है तऽ हमसब अहाँके बजाबऽ ला एली। हाँ, चलि आयल। नहि कहू ने, हमर मालिक कोनो कर्म के नहि छै, ए पेनी फूटल है। भगवान, ठीक है। एते बेटा बतिया रहे मालिक के। सब कुछ तऽ ठीक है, लेकिन बतिया एतने टा हमरा नहि बुझल छलै। चलू। है, अहाँ सब जाओ, अहाँ सब जाओ, हमरा पागल बना के दऽ पंचायत दे में चलि आयल। ओते आ एहि बाजी कनि बड़का बतिया लगा के आबू। हमरा बीच मर गया मालिक, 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 ओ मालिक, मालिक, अरे मालिक, आज आ कभी हम तो आ बदलू आते जे कली जे ने देले। तऽ मालिक के बतिहर नहि छै, ओ गड़गड़ाइ छै। त हमरा उहे करवा दे। तू नौकरी से निकल, तोरा नहीं रह देबो आइ हम। नहीं मालिक, तू निकल। हे हमर धिया पुता टुगर बजा।